दाइ गे दाइ, कते ढील कटे ई मर्दबा, हमरा ढील पटा देला। बाप रे बा, जाइ छी सुतनीपुर वाला लग, कहबै तिनका ढील ताकि देलक। कते ढील भऽ गेलै से नहि जानि। गे माय गे माय, बड़ ढील भऽ गेलै। बाप रे बा, सौंसे मुड़ीमे ढील फैला गेल हमरा। कते ढील कटे से मन करे केस काटि कऽ फेंक दो। सुतनीपुर वाली दीदी, ई कहाँ एगो करे से हमरा ताकि दे ढील। सुतनीपुर वाली दीदी। की भेल दिल तोरणपुर वाली कनिया? ई कतऽ छै? हमरा कते ढील काटे, कनका ढील ताकि दू ना दीदी। आय, ढील कोटी है? हाँ, ओ अभी दुआरे अहाँ बोरा नहि बिछ दिअ। लक, बोरा बिछ लक, रुक। अहूँके निकलऽ के मन नहि करे हमरा, जे ढील ताकि देब तऽ नहि हैत? कनि एकर से तकबा दै छी कन। बैठा ना, केला नहीं होवे छै? बड़ छै तोरा ढील भऽ गेल माथा में। बाप रे, पिलुआ से कटे हा। गे माय गे माय। लिए हम ताकि तऽ जकरा माथा में एक बार हाथ दऽ दै छै तऽ पूरा तऽ ढीले हम उकटाबै छी बहिन। आ देखियौ ने, हम अबैत रहै छलियै, लेकिन ओतयसँ हम चलि जाइत रहै छलियै। कहै छलियै ओ घरमे होतै या नहि होतै, हम नहि छली तऽ, लेकिन आइ हमरा सच में कनिया अहाँके बड़ ढील हाके गई म्यारे, केते मोट मोट के। ई बाप रे, राति के तऽ हमरा नींद नहि होइत रहै है। केना सुते से बाप रे, घर वाला कहलियै आनि दे मर्दवा के, से मर्दवा सुनैत नहि रहै के। गरी तेल आनि देलकै, कहलियै ढील मारा दवाइ आनि देला से नहि के नहि आनि देला। आ सौंसे मुड़ी घरघुराइत रहै, कान आरमे ढुकि जा। हे, ई ढील बड़ खराब होय माथा में का, खून जे पीले है ना त माथा में घाव क दे है के। अरे दीदी के मतलब हमरा घाव भऽ गेल होतै, देखियौ तऽ गई माथा में आबे त कतौ कतौ भऽ गेल हा की। में कान में ढुकि जा। कथी करे, बदर खसुआ आनि कऽ नहि दे हमरा। तेल में दवाइ कहलियै आनि देला, गरी तेल तऽ आनि लेने छी अपने हम, आ कहलियै ओकरा आनि दिअ तऽ नहि आनि देलकै अभी तक। हे सच्चे कनिया, बड़ ढीला के की कहै छ हमरा। बाप रे बा, ताकि दू दीदी हमरा ये। हम तऽ कहै छलियै जे कनिया के नहीं एते ढील दे, माथा में हाथ देली तऽ बाप रे बाप एते चट चट एते मिले के आ दूटा के जोड़ा चले हा। आय। दूटा के जोड़ा कनिया अहाँके सास ननद नहीं ताकि दे हा ढील? ई बुढ़िया बुढ़ौरी अपने काम में बिजी रहे तऽ हमरा केहन के ढील ताकि दे तू। गे माय। ओ कहते रहे, सुझबे नहीं करे है। एक दिन कहले ताकि देला तऽ हाँ। नहीं सुझे है ओकरा, कथी करी हम? गे माय के, से कहैत रहे बुढ़िया? हाँ। हाँ, से ओकरा देखियौ। आर के कोन फिकिर है? बाप रे, हमरा सबके साउस जे रहै छलै कनिया, हाँ। तऽ कहै जे कथी हमरा ताकि दू माय ढील, दिन राति बैठ कऽ हमरा उहे ढील उठा देने, नहीं तऽ एली तऽ हमरो बड्ड रहे माथा में। अच्छा। हाँ। हो दीदी, की होते, हमरा ताकि दू, वहीं ला हम चलि चलि आब सब दिना की। हाँ बहिन, हाँ, यहाँ हमरा घरे आब सब नहीं दिन। कोई रहते नहीं तो अपना घर से हम सब काम धंधा कर लेबै, अहीं ला चलि एबै। हाँ, अपन ताकि दो हमरा ढील उल। एक भोर से कुट्टी उठा रहल छी हम, आधा से बेसी बोरा में केस केस के साइड में धऽ देने छी हम। आँय, मोगिया के कहलिए खाना लऽ के आबऽ। आँय, 12-1 बाजि रहल है। आँय, एकरा ध्यान नहीं हमरा पर। जाइ छियै मोगिया के हम देखबै छी घरे। तैयार के तैयार नाश्ता बना देलियै, जाइ छै अपना घर वाला लऽ कऽ खिया देबै आ तब हम चलि एबै। गेल है के कुट्टी उठबऽ लागी जे अभी तनी नहि एलै घर, ताहि दुआरे कहलियै जाइ छी लऽ कऽ आ खिया देबै आ चलि एबै। बाप रे बाप, हे सुतनीपुर वाली, सुतनीपुर वाली घरों में नहीं है, कतऽ चलि गेलै? गर्मी लागि गेल है कुट्टी उठाबिते उठाबिते, बोरा में तभी से धरिते छियै। एक भोरे कहलियै एकरा खाना लऽ के आबऽ, घरों में नहीं है, कतऽ गेली? नहीं गेलै होते बुझाइ केकरो अंगना में कुछो करे। आँय, आ अभी तब एकरा से बतियाइ छी हम। बाप रे बाप, कते गर्मी है। भैया। हाँ, कथी भेला? कहलखिन दीदी कतऽ छनि? दीदी? हाँ। हम अपने एक भोरे से कुट्टी उठा रहल छियै, खाना बिन पूछ अथी भूखले प्यासले एकरा कहने रहियै खाना लऽ के आबऽ, कतऽ गेली नहि गेली, हम एकरा ठिका लेने छियै। कहलियै ढील तऽ ताकि दीते हमरा, बड़ कटे हा ढील। ढील भऽ गेल है? हाँ। दू तोड़ के तऽ कैला नहीं कहै छी घर वाला बुढ़वा बुढ़िया के के ढील मारा दवाई बाजार में से किन के आनि लिअ। ई नहीं आनि दही, कहलियै कई बेर। हटियो लोगी है बगले में, हटियो से नहीं आनि दे है। कहलियै आनि देला, तैयो नहीं आनि देला। नहीं आनि देलक है? नहि, कहलियै इहे ताकि देथिन तऽ। नहीं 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 नहीं, हम अहाँके देह में कनिया केना भिड़ जेबै, केना तकबै हम? हे, की भऽ गेलै? ताकि देथिन ने। ए, तोर अच्छा अच्छा लाबऽ नहीं कोनो बात। हम अपना सास के हम अपना घरो वाली के बड़ ढील ताकि दै छियै, एकरो माथा सब हुआइत रहै है तऽ कहैत रहै ताकि दिअ, तऽ ताकि दैत रहै छियै। कथी भऽ जेतै? बाप रे बाप, सही में कते ढील भऽ गेल है। ई नहीं पूछू। हाँ। बाप रे बाप, सौंसे माथा घुरघुराइत रहै है, कान आर में ढुक जा। ओ। कसे कात कटैत रहै है। तऽ इहे ढील तकाब हमरा कनिया से अबै छी ने? हाँ। ओहो, बुझाइ- काल्हि आयल रहियै। काल्हिो खुना आयल रहियै? हाँ, काल्हि आयल रहियै, आइ पता नहीं कतऽ चलि गेल। बाप रे, लिखो कते ढील कते हाकि देने अहाँ के मुड़ी में से गत्तर गत्तर खाली लिखे नजर अभी बाबू। तऽ ताकियो ने, ओहि दर तक अबै छी हम नहि। ए। बढ़िया जकाँ ताकि दे भैया। तऽ बढ़िया जाके हम नहि तकै छियै, हमरा हाथे अहाँ रोज एना ढील तकाय एकोटा मुड़ी में ढील नहीं रहत। आइ तऽ हम सब दिन एबै। सब दिन आउ ने। बाप रे बाप, फुदुर फुदुर ढील अहाँ के मुड़ी में करी है। बाप रे, कते कोटे है। बाबू हो बाबू, एते ढील अहाँ के मुड़ी में हाकि देने है से की कहू। कन्या कन्या दिल तोड़न प्रबाल के एकरो ते कनिको लाज नहि होय कहत, भाबो भऽ कऽ भैंसु से ढील तकबब है, एकरो ते लाज नहि होय है? एक तऽ ओकरा लाज होबे नहि करे आ भैयो के नहि लाज होय। जाइ छै सुतनी प्रबाल के कहै लए। कन्या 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 एहन कहबै भौजी। हाँ, कहू ना। कतऽ गेल छलियै या? गेल छलियै भैया के खाइ खिलक, कतौ नहि मिलल तऽ घुरि कऽ चलि एलियै। भौजी। हाँ। भैया के देखलियै गाम पर। गाम पर? एहिके मतलब घर रहै के? हाँ। आ कथी करै छलै? से बात नहि, रुक, कहै छी अहाँके। कहू ना। दिल तोड़पुर वाले है। हाँ। दिल तोड़पुर वाले। ओकरा बैठ कऽ आ ढील तक अबै है। गई मैं, गई मैं। हाँ। गई तैया गई, उ त भैंसुर लगलै ओकरा, ई भाव भग ढील तक में छलै दुनू। सेहे बुझियौ तो। गई तैया भैंसुर गई। लऽ कऽ दुनू नैन पटक्का कऽ कऽ के आ ढील तक हाँ हाँ ही करै है। गई मैं गई, सब दिन में हम छोड़बै नहीं हम। गई अने एकरा छोड़बै, दुनू के हम मारबै खसाइ हाँ खसाइ। भौजी, हमहूँ कहलियै कि देख कऽ हमरा आँचल लागि गेल, हम भऽ गेलियै, हम कहलियै चाची भौजी के कहल। गई मैं गई बौआ, हम भने हमरा टाइम पर मिल गेला, भने कहि देल चलू त आई 100 दिन में त छोड़बै नहीं, मर्दाबा के ही छोड़बै, चलू त। हाँ चल, हम कहै छी। कनिया है, मुड़ी के नहीं हिलाओ अहाँ, एना कऽ रहू। ठीक। बाप रे बाप। भौजी आ तऽ कथी देखियौ है? भौजी, देखियौ, अहाँके झूठ बुझाइ छलै हमर कहियो बात कोन ना? है? गई माय गई त सोचे देखै छियै? यहाँ देखियौ कते हँसि हँसि कऽ ढील टका रहल है। गई मैं गई। हाँ। कते ढील भऽ गेल है। हम त कहै छलियै झूठो कहि रे बजर खसुआ। के रे रे मनसा, अरे बाप। तोरा के देमे भिरले भाव हो तो तोरा। ए तोरी के आँय? ढील ताकैत रहलियै। गई त यार आगे 100 दिन तू त काल्हे तू आयल छली ढील तक वाला, तोरा कते तोरा ढील फेर गेल जे हमरा साल तक। यार, यहाँ कला बात बहै छी दीदी। आँय? गई तू हमारे छलै। सुनू ना। दू तोरी के बात सुनू ना पहिने। कथी हम सुनियै? दू तोरी के अहाँ नहीं रहलियै ने, खाना लऽ के नहीं गेल रहलियै तऽ हम कहलियै कतऽ चलि गेलियै, अतऽ के खोजै छी अहाँके तऽ नहीं रहलियै, बात बुझलियै? तऽ ताले में हल्ला कऽ देलकै। तऽ हम नहि रहबै तऽ उ भावो होतै, भावो खेतै में भिड़नाइ मुश्किल बात है। ताइके देली तऽ कथी भऽ गेलै? तोरी ताकि देतै हैं? दू तोरी के यार, ढीले तऽ कहलियै ने। अहाँ जे बात बच काहे खूब तहार आयल छलै ढील तकवा लागी, तहाँ ताकि देली कि ताकि देली? से तऽ ताकि देबै, लेकिन हम नहि छलियै अंगना में तऽ अहाँ चलि जैती केने घुरि कऽ कि ने? कैला आ आँय? भैंस तका देलकै तऽ की भऽ गेलै? अहाँके तऽ लाज शरम एक रत्ती नहि होइया। है कथी के लाज शरम? जाने के अहाँके कथी के लाज शरम? होत अहाँके। कोन हम आखिर में चोरी केलियै? चोरी करऽ के बात नहि, भीतर चले घीच कऽ लऽ जाब दुनू के तऽ कथी कोन हाल होत? अहाँके घीच कऽ लऽ जाब, ओहन बात नहि बाजब। ओ जे बुझि सीना लऽ। जोर चोर या सीना जोरी कर छी अहाँ? आँय? मारब हमरा सौती। चुपू ना। लेकिन एहनो एहनो मौकी होइ है के? आँय? चुप आ ई ना। बजर खसो एक रत्ती लाज शरम नहि होइ है। हमरा कभी लाज के तऽ तू शरम होतै? हमरा घर हम नहि रहबो, तोरा घर भऽ गेल छौ चो। ऐ, सुन ना। कथी? तोरा कहलियो खाना लऽ के आब, आ खाना लऽ के एनी से लऽ के आबै छै रे, कोज बनै छै रे। खाना लऽ कऽ हम गेल छलियै। हम एकरा ढीले ताकि देली तऽ खाना की लऽ भेलै? भैया, हाँ। ठीक है तऽ कहै भाभी, कोनो खराब बात नहि कहै। नहि कहलियै बौआ। ई कोनो बात भेलै आँय? अहाँ मन के चल नहि छलै भाभी तऽ अहाँ कहते चल जाइ लए तऽ ओ चलि जेतै, अहूँ ताकऽ लगलियै। दू तरीके हम कहलियै माथा हुआ था, ताहि दुआरे दू तीन टा बीस देलियै तऽ कोन कोन अन्याय भऽ गेलै? अन्याय नहि भेलै तऽ भाव भैंसुर कहूँ ढील तकलकै या? से बात नहि बौआ, एकरा उहे मन होत अपन रह, हम अपन जाइ छी, हम नहि हे, रहब। हे, सुनू ना, हे। हम नहि ना रहबै। के ना पिता। हम नहि छी रहऽ वाला। हे, सुनू ना, हे। हम नहि छी रहऽ वाला। हे, नहीं कोनो चीज गलती के लिए ये।